से डराय वाला बात नहीं है, बुझलिए? डराय वाला बात नहीं है, सीधे चलू हमरा घर चलू। रब रे लडुआ तऽ कते चुआ कनिया खोजि के आनि लेलकै। भौजी ये या भौजी ये बौआ चलि एलियै गे आइयै। हाँ। चुपे चुपे बियाह कऽ लेलियै, केकरो नहि कहलियै या। जा तऽ लव मैरिज में ककरा के ढोल पिफी बजा के कहै है? कैला यै एको बाजी पुछलियै या केकरो घर में? नहीं पूछबी, वैसा मतलब है। ए, वैसा जो ना लबर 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 ल करे। यार तोरा कनिया के देख लेलू तऽ खोटि लेलियौ। हम अपना कनिया के अपने देखब। बाप रे बड़ा सुंदर हब। गर्मी लगे। भौजी सुंदर नहीं था, बहुत ही सुंदर। देखियौ तऽ यै देखऽ में नहि लगै छलै ओहना, केना लव मैरिज बियाह कऽ लेलकै या। तऽ कदीमा सजमनि दो देखऽ में बुझाइत रहै जे सड़ल है, आ या फोड़ी तऽ सड़ल भेटतौ। तहिना कुमारे कुमारे मन एकदम से छल तमसायल, नहि भैया खोजि दै छल नहि तऽ अहाँ खोजि दै छलियै, तऽ अपने से खोजि कऽ अपन कऽ देलियै। है, बियाह कर तऽ आब कतऽ भगतै? आब घर में रखियौ ना। हाँ तऽ रखियौ ना, यही बड़े पटर पटर बजै छी तऽ। हम तऽ रखला तैयार छियै, लड्डू मानत। हे मुँहे ने घाव कऽ देबू हम एहन बात बजले तऽ। जतऽ रहबै ततऽ दुनू मियाँ बीबी दुनू साथमे रहबी, बुझले? हाँ। सारा धुआ कऽ जल्दी से आरती तार लाउ। हम नहि आरती तारती लऽ के जायब। तो जो ना वो निकल ओकरा देह में सटै छी, मुँह झाँपि कऽ डार्लिंग। उतरू तऽ डार्लिंग, आ कदियौ ना। उतरू तऽ। कदियौ आ ना। देखियौ हम अपने कऽ लै छी आ केना नहि रहै छियै से। कनिया के रह के मन है तऽ ओहने जैतै छुच्छे। तऽ छुच्छे जाए कहने हैं सारा धुआ कहीं के काटे देबा हम। हाँ रे याठी। हाँ। गाड़ी के पार कऽ दे। कह देबै की? कनिया कहबे तऽ तोरा कनिया के पार कऽ देबो। बुटिया देबो हम गान्ही वाला। ले गीत कहिया। आ चलू चलू अंगना हम हो के लौ हैं याय बजना, चलू चलू अंगना हम सारा धुआ हम काटे देबा। हमारा कनिया की लेब बजना बाजू कहला नहीं अहाँ गीत गाबै छै यै? ये हम करा गाबू यै? सुखल ही कटल ही कहि के देखियौ ओकरा खेबे मुर्गा भात अहाँके खियाबी आलू के चोखा ये! आ नहि सुखा के गला देब तऽ फेर की बात बजै हब। चल चल कनिया ये विध कऽ दियौ ने। हाँ यहाँ पहिने जाउ ने भीतर। चल यलस भाग्य लगन मस भैंस भै। ये यहाँ थी हमरा तऽ कनिया बड़े लबड़ी बुझाइ, एको रति घोघो नि तानी। ठीक है भौजी, अभी तक के जनरेशन एहन है कि स्टाइल है, अहाँ नहीं बुझबी, अहाँ सब जी का घोघ वाली नहीं है। यहाँ सब बड़े नीक छी। ए पहिले कनिया चढ़ते पलंग रिपा के पहिले। हाँ हम कहै छियौ। कथी? किया जल्दी से पहिले बुझले? हाँ। एना कर तू सब ओ नहीं कथा जाइ छी। कथा जाइ छी, चढ़बा हम काटि देबो दोस्ती अरे हम तोड़ि लेबो से कहि दै छियौ। जा अहाँ अपने से बैठ रहलियै, अहाँके के मतलब विध बुझल है ने? गई दैया ओ तऽ छलियै कहै जे गर्मी लगैया आ हमरा लगमे कैला चुनरी सब मुँह झाँपि लेलियै। उघार घुंघटे में चंदा है फिर भी है फैला चारू ओर उजाला, अरे होश में रहे का है जोश में देखने वाला। रुकू पहिने एहि रसम में ना पहिने दूध पिए पड़ी, बुझलियै? तऽ हमरा घरे दूध नहीं है। तऽ दूध नहीं है तऽ हम ठंडा पानी लेके अबै छी की। अच्छे रसम पूरा कर। हाँ। हम छी बैठल गैतैया कल नसीब में छलै आ कनिया कतेक नीक भेली। एहन चीज मिला के देबू ने तोरा से भरि दिन छेड़ते रह। कथी तू हमरा से प्यार करबे, हमरा लग बैसे के टाइमे नहीं भेटतौ। भरि दिन पेटे रहती झाड़ित। लडुआ जी सुनू ना। ना बजाउ ना। सुनू ना। कहू ना। ये हमर पति परमेश्वर उठू ना। हाँ हमर गृह लक्ष्मी उठली। पियू ना। पीला के बाद में कार्यक्रम होता है। कथी से यहाँ बोलित रहै छी, हमरा लाज लगैया। हमरा नहीं लाज लगैया, हम निर्लज्ज भऽ गेल छी। आब हम अपना राजा ला फोन करै छी। हेलो। हँ पुगि गेलियै। अहाँ तऽ हमरा छोड़िके केना चलि गेलियै? एको रत्ती माया नहि आयल हमरा पर? की कहू, मजबूरी छलै, हमर माय बाबू जबरदस्ती हमरा बियाह करबेलकै, तऽ हम कथी करू? सुनू ने, हमरा अहाँसँ भेटैके मन करै है। तऽ अहाँके के रोकने है? आउ ने, अहाँ आउ, हम आइडिया अहाँके बतबै छी। अच्छा ठीक है, same to you, I love you too. होते होते। जिलेबिया गे जिलेबिया गे लगै छौ लडुआ। आँय। बड़ दौगी छै रौ, बुझि गेलियौ सार गड़ छेरी धैने। लडुआ आँय। रे बड़ दौगी छै, की बात? तो नहि बुझबै। आँय? हम कथी नहि बुझबै, सारे गाँर बही होतो। आँय? फेनु रे रे पानी कहाँ जो सार जो तू गेले रह। हाँ इहे मौका है कि जाइ छियै एकरा घरवाली के देख, बड़ी सुंदर है। कते नीक लगै छलै ने? हमरा फर्स्ट बेर प्रपोज कैली तऽ अहाँके हम हँ कहि देली। गाछीमे तऽ पपियो देने रही ने। पप्पी जोरे सार लडुआ, तोरा सेकेंड हैंड माल भेटल हो की? ई सार तऽ सत भ। हँ तऽ यहाँ केना बिसरि गेली एते जल्दी? तो पागल, अखन दू मोबाइल पर अहाँ कहै छी तऽ। सर कहीं का हमरा घर हमरा कथी कराइ एले है? रुकू रुकू रुकू, बादमे फोन कर। आय आय। देवाल खोटा के चुमा लै छी। नहीं। चुप पेचा पेचे जो फिर नया धया बियाह भेला सारा दुआ ओतबे करल निकाल सार निकाल। कही हम थुथुर के दोष नहीं मानना चाही हमरा। ई अपने टॉयलेट जाइत जाइत यही से मन पेकल भऽ गेल। हाँ, बैठले ही इंतजार करी। हाय लडुआ राजा, आओ ना। गई माय गई, या यो नहीं अबै छी, अबै छी तुरंत पापा। लडुआ राजा। आइए दीदी, एतहि छी बैसल? हाँ ये बैसू ने, बहुत दिन पहिले। हाँ सुनलियै लडुआ अपने से बियाह केलकै। सबके पता चलि गेलै। कथी भेल? हाँ ये अपने से तऽ बियाह केलकै यऽ, आ देखियौ ने बियाह कऽ के अयलै लडुआ जे डिब्बा लेलक जे बहरा जाइ है, एको बाजी पूछै छियै तऽ नहि बजै है। बुझाइ ससुराल में बेसी खिया देने होतै, ओहि दुआरे पेट झड़ी पकड़ि लेने होतै। दूर भगा परा के बियाह केलकै आ कथी ससुरारि नहि खियैतै। बजैयौ ने कनि तऽ। ई हम बजा बजाउ ओकरा? हम तऽ सोचने छी जिंदगी भरि नहि बजेबै दुनू प्राणी के। आइए दीदी, दियादनी तऽ अहीँके रहत ने, कोनो छूटि जायत? आब देखा दू ने कनि। से तऽ अहाँ ठीके कहलियै, नहि छूटतै, मगर की करू, आब बैसू इहे ने होतै। हल्ला करै छियै। कनिया हे कनिया। हाँ बोलू। कनिया। बजे। ये बात करै छा? हाँ बात करै छी, एखन जाउ ने। हाँ कहलियै कथी से टोला पड़ोसा के लोक सब आयल है देख लागी, से याओ कनी मुँह देखा दियौ, फेर अपन चलि आयब। रुकू कनी देर के अबै छी तऽ हम फोन करब। होतै। नया मेहर कनिया छियै आ ओते बतियेतै अखन ते बाप महतारिसँ? तऽ की भेलै, बातो नहि करती आब? नहि तऽ से हम नहि कहलियै, कहलियै चलू। बात करू। अथी कनिया घोघतनि लू ने। आ ये कथी घोघतन? हमरा गर्मी लगे, हम नहि घोघतन, गर्मी से जान जाइ हमर। कोनो बात नहि, चलू। वहाँ देखलू कनिया के। इहे कनिया है? हाँ। बड़ नीक है। नीक है ने? हाँ बड़ नीक है। आब देख लेलियै ने लडुआ कनिया के? देख लेली की। हाँ भऽ गेलै, आब जाउ। केहन कंजूस मोगी ये, मुँहो देख लेलकै, एको रत्ती पैसो नहि देलकै ग। आई आब नहि देलकै तऽ आब ओकरा जाउ लड़ऽ जाउ ओकरासँ। एहन एहन आदमी सब अहाँके गाँवमे रहैया? कोनो बात नहि, अहाँ चलि जाउ। तेना ई अपना बड़े नीक है ऐठल कहाँ के एकरा तऽ कहली मुँह झाँपि के लिअ तऽ कैला मुँह झाँपू गर्मी लगैया सबसँ बेसी एकरा गर्मी लगैया बाप रे हमरा कुछो नहीं फुराय है ई कनिया कनिया बनि के आयल है कि कत महारानी बनि के आयल है कोनो ठेकाना नहीं घर से बहरा नहीं निकली बाप रे देखने छली गोर लागै छी दीदी है कौन दीदी कहिया के दीदी के छी अहाँ हम आदमी छियै ई आदमी छी तऽ कथी करैली हम नहि चिन्है छी अहाँके जाउ एहिजाँ से। दीदी घरे एलियै तऽ ओ अंशा है ने से हमर मामाके बेटी है कोन अनुसा कोन अंशा नहि चिन्है छियै बियाह भेलै भरखरे ये कनिया के भाई छियै हाँ ओकरे से भेटे लए एलियै ए कनिया के भाई छियै हाँ भेंट कै लए आयल छियै तऽ जाउ ने जाउ ने घरे में है घर में है ने हाँ साइकिल अतै रह दी कि घरे में रह जी हाँ इएह लए छोड़ि दियौ कोन दूर कतऽ लऽ के जाय गै माय गै कनिया के तऽ बियाह करै ला तीनो दिन नहि भेलै आ केहन भाई अयलै खलिए हाथ अयलै कुछो लइयो के नहि अयलै बाप रे हम एहन आदमी नहि देखने छलियै से तीन दिनमे मामाके बेटा कथीके बेटा अबै प्रणाम हमर जान प्रणाम हमर परान आउ ने बैसू ने ठीक छी अहीँके पेड़ा तकी छलियै हे, हमरे अहाँ बिना हमर मोने नहि लोगी तऽ अहाँ बिना हमरो मन कहाँ लागै छलै हमर बियाह भऽ गेल अहाँ हमरा से भेंट सब दिन एबै ने तऽ एबे करबै की कहली अहाँके घरवला कहाँ है? अहाँके पता नहीं ओकरा हम 3 दिन से पेट झड़ी छी धरा दिन रौबा 3 दिन से हाँ सुनू ने तऽ कहू ना कहली एगो चुम्मा दू ने बे दिया यहाँ ला तो सब कुछ फ्री है आँखि बंद कऽ करै छी हाँ सटले सटले सट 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 ए सटले सटले लेलके लेलके सटले सट सटले सटले सट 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 ले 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 अरे भाई पीछे गेल हट भाई हट ना सरथुआ कहीं के कथी करै छै रा ए सर अभी तक देख तोहर घर वाले कथी करी हो देखियो कौन छोरा के बजने चुम्मा ले रहा के छै तोरा के छै तो हम ओकर भाई ओकर भाई छै भाई बहिन के करै छै बहिन के ना चुम्मा लेतै हमरा देखी चली हम सत्य सत्य बात बा हमरा आरके गाँव में रहते ई बात चल रही चल ए अपने बहिन से बियाह करै छी चली है हाँ? चली है चली चली बहिन हमर बात तऽ सुनू है तोरा सबके गाँव में अहिना चलै है भाई हौ ये हमरा सबके गाँव में एना चली बचपन से हम सब एना करैत रहै छियै एना करै छियै एना करै छियै एना करै छियै आ दूर सरै छै ना करैत बचपने से हमरा सबके तऽ ई आदत। दुलार भेलै तऽ बुझलै वएह दुलार करै छलियै दुलार छलियै दुलार हाँ। भाई हब हाँ दुलार करी एहन दुलार होइ है हाँ ए तो ओकरे छलै है गलत फायदा उठबै खिड़की बाटे र अरे हम इन्हें दुनिया के कोनो आदमी देखते हैं ना ना तू ये सोचता है हाँ तो दुनिया के हमरा ओतऽ ई रीति रिवाज नहीं है जाओ निकलू ना ना बियाह के लिए भाई के एकरा रह दे एकरा भगा जल्दी से हाँ सुनू ना कहल कि हमर मम्मी रहै ला तऽ ए जो निकाल 10 10 दिन हम नहीं रह देबो तोरा बुझलै कैला? तोरा पर शंका लगे तोरा गाँव में भाइये बहन में होई है कहूँ धोखा से सटि गेली तब हाँ, वो ओकरा लऽ कऽ पठा जल्दी से हे भाई रे दोसर दिन है के होते ए हाँ तू लडुआ के सार छौ ना हाँ तो हमरो सारे भेला हाँ। चलो घुमा के आबै छी तब चलि एती फेर हाँ हैं अब चक्कर बहन कुमारी लऽ जो ना चल ना लऽ जो ना देखू ना हे भौजी बाय ए भौजी बा निकाल बढ़िया से घुमा देबै सुनू ना अहाँ जे भाई के जेना अहाँ गाँव में नियम है भाई बहिन में एना एना तहिना आइ हमरा जरे भाइये से बहिन जकाँ प्यार कर कथी भेल नहीं कुछो बचि गेली नहीं तऽ फेर करीबा हमरा चुमा लऽ लेती दोबारा नहीं है बुझले? करै छै निकलै से। जाइ छी ने साइकिल पकड़ भागै से आई आई हाँ केना ओना भगबै छियै कनिया के भाई है चलू भाई चलू है चलू हाँ घरे छोड़ो अहाँ भौजी बात नहीं बुझबै सार तेहन कर्म केलकै ना हाँ कह कह वाला बात ना है जब सार कह के आई आई चलबै ऐसे जाइ छी यहाँ ओकरा चिन्है छियै से केहन कर्म करलकै ऐ, सुन ना हम जाइ छी ने कतऽ भगै छी लड्डुओ कहल के ओकरा जाय लागे बुझली ना कैला कहलकै जाइ आई आय आब भाय है आ चलि एली तऽ कथी भऽ गेलै आँय? चलि तऽ अली ओहि लए कोनो बात नहि लेकिन जे जे ई सब काम करही ना अहाँ सुनब तऽ जमीन खसकि जायत। कोन काम यै? अहाँके नहि कहि सकै छी, अहाँ नहि बात बुझू पैसो अहाँ होइए झूठेके। एकटा बात कहू, लेकिन केना बुझाइए लडुआ कनिया अहाँके? दूर हम की कहू ये बड़ ऐठल काथी है। हाँ। हाँ तऽ कथी? बस एते मालूम हो अहाँके? हाँ। ठीक। एको रत्ती नहि, आइ 3-4 दिन भऽ गेलै एको रत्ती नहि हमरा से बजै। बस एतबे अहाँ मालूम राखू, कथी से तऽ हमरा मालूम। कुछ हमरा कोन मतलब। कते गरम लगी है। आय आय ई तो लडुआ के कनिया लगी है। याय रुकू ना याय गई माय गई याय ई के लडुआ के कनिया के लोक भगै छलै। जाइ छी ओकरा दियादनी के कह। ना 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 ना। रो भाई ई तऽ लडुआ के बहु बुझाइ छलियै। भऽ गेलै भऽ गेलै, हम बुझि गेलियै। हम शुरुए से जानै छलियै कि मौगी उड़न बात चिड़ै है। लडुआ कहली तऽ लडुआ पतिएबे नहि करै छलियै। हमर बहु बड़ बढ़िआँ, ओ जे छौड़ा आयल रहै ओकर बॉयफ्रेंड रहै, भाय बहिन मे किस भेलियै। जाइ छी लडुआ के साल। याय रुकू ना। हाँ। आय आय अहाँके दियादनी कतऽ गेल ओते सजि धजि कऽ? हमर दियादनी कतऽ जैते, आ घर में बैसल है। आय दौगते एगो छौड़ा जोरे ओनी भागल गेल ग। ये झूठ बजै छियै हमरा से यै? देखियौ ग ना घर में हवा कि नहि। कनिया नहि हो तऽ केकरा हल्ला करै छी? गे माय गे, ऐसन सब बजै छियै? सच नहि बजै छी तऽ झूठ बजै छी। गे माय गे, ऐसन सब भऽ गेल नहि है यै? ये कखन भऽ गेलै? अहाँ कतऽ देखलियै यै? यै मारे गर्मी लगै छलै, हम गाछी में जाइ छलियै तऽ देखलियै अहाँके कथी? एकर दियादनी भागि गेलै। हाँ उहे बात हम कहलियै, भागि गेल, फुर्र भऽ गेल। यौ देखलियै? हाँ। गे दैया गे, कोढ़ीबा कतऽ चलि गेलै? बहु भागि गेलै या? उहे तऽ सार के कोनो समझे में नहीं अभी है। हाँ। दैया सब गई कतऽ गेलै या कुत्ता कहाँ के? बहु पर एक रत्ती की ध्यान छलै नहि दै खराब? है। कथी भेलै? आँय? हाँ, सरधुआ दिन राति हम तेरा बहु उड़ि गेलौ। घरे में छलैया। घर में? तकी ना घर में हो कहाँ? बाबा वो राजा कहने रहियौ जे ओकर भाई नहीं रही रे सार, ओकर लवर छलै। दैया केना जीवब गए? केना जीव? आहा, हमरा कथी खुआ देलकौ आ दिन राति आगाइया। जान के होते किया नहीं एकरा? ए सार तू ओकरा लायक कहने छे? हाय उ एक नंबर के खराब लड़की छलु वो, घर वाली तोहर। हाय एटा छोरा जोरे छलो चक्कर चल अलगे आ भगलो दोसर जोरे। आब त लोल छोटका छोरा जोरे नहीं गेलिया? ना बड़का छोरा छलिया। हमहूँ देखलिया। इज्जत बचा के गेलिया। हम कहले छोटका जोरे जैते त हम फांसी लागि जीतिए। आ ओकरा जोरे गेल त बढ़िया। हां हैं बढ़िया नहीं। कोढ़ी बा केकरा जोरे भगलै त इज्जते गेलै या नहीं? गई दैया गई गई हम केना रहब गई? देखियो हम कहिन के हंसी मजाक करै छलियै ई सार के मन पाप छलै हमरा दिया। आ देखली ना हम तो वही दिन जान गेली कन्या देखली त याना उदंड जी का खर रहे। बाप रे बा, हे हम कहलियै अहाँ के केना छोड़ देलक, नहीं त अहूँ के नाथि दी तू कहिन के दिन में एहन चालुक छलियै उ। दैया गे भूत लागि गेल एकरा। चुनरी छोड़ के गेलैया या चुनरी केना का ओढ़बै गे छु चुनरी। ओढ़ लुआ भरि गाँव टहल फिरुआ। नहीं हम ओकरा कैला रखबै ले या टीबा जतऽ के सुन, सुन। ततऽ दऽ अभी। तू कहै छलियै बोले बहु बियाह करबै, आब बहु भोज बियाह हाँ, नहीं बहु हम भोज, नहीं बहु भोज करबै। आब तऽ बहु रहि गेल दोसर छुआ जरे, आब कोन भोज करबी? चीर दबौ से कहि दै छियौ। ये सच कहैया बहु उर्रा भोज कऽ लेब। बस बहु उर्रा भोज। भोज नहीं भौजी उर्री भोज करबी। हे भौजी उर्री कहाँ भोज के? करबी। हाँ, करबै करबै भौजी हम कतऽ उर्री भागि भोज गेलियै? करबै। टुनकी वाला कहाँ के मोरकी वाला मरबो नहीं करे है। कैला ओढ़ते चुनरी ओहिमे दाग लागल है। हाँ। यो कने उड़हर जेते तब। हे हाँ। ई ओना कैला बजै छी? वही ला तऽ नहि ओढ़ै छी, आब कोई बात नहीं, हम ही ओढ़ लै छी, हम तऽ ओढ़ि जेबै। बहु के चलतै। ओढ़ा देबै भागि जाय तू हो। ए, बियाह तऽ कराए नहि दै छी, आब बहु खान भागि जाइ है तऽ। करब अपने बियाह के करा देत। भौजी ध्यान देबै किनका हमरो पर। हम कथी ध्यान दू? अंगना में बैसल छलियै घर के चिड़िया उड़ि गेलै से हम ध्याने नहि दिअ पैलियै। आब तऽ भरि गाँव के लोक हमरा ताना मारतै नहि, सरधुआ के पिटबै आब।